नमस्कार, प्रणाम। हम रंजीता चौधरी छी, हमर बाजितपुरसँ, वैशाली जिलासँ। एहिठाम टी साइड यूकेमे रहै छी। आइ तिल संक्रांति छै, ओहि लेल अहाँ मिथिला कल्चर सोसाइटी के मंच पर ओहि लेल उपस्थित छी। आओर दोसर कारण छै जे अपन संस्कृतिके जागृत राखै लेल आओर आगूके पीढ़ीके ध्यानमे राखिकऽ हम अहाँ सबके सामनेमे उपस्थित छी। तऽ आइ तिल संक्रांति छै, जे हमर सबके नया साल के दिन छै। तऽ आइ ई त्योहार हमसब ई दोसर बहुत मिथिलाञ्चलमे तऽ बहुत त्योहार सब छै, लेकिन ई कनि अलग आओर यूनिक छै। से किया छै? से आओर सब त्योहार जे छै से सबके तिथि अलग अलग होइ छै, लेकिन ई एकर जनवरी 14 फिक्स फिक्स छै, 14 जनवरीके या कहियो काल 15 जनवरीके, लेकिन फिक्स रहै छै। से किया? तऽ हमर सबके आओर सब त्योहार जे छै से चन्द्रमाके गतिपर आधारित छै, तऽ ओहि लेल तिथि बदलैत रहै छै। आओर ई तिल संक्रांति जे छै से सूर्यके गति पर छै, तऽ सूर्यके तऽ गति नहि होइ छै, तऽ ओहि लेल ई डेट ई त्योहारके फिक्स रहै छै। तऽ आइके दिन होइ की छै? तऽ आइके दिन सूर्य जे छथिन से ट्रॉपिक ऑफ केप्रिकॉर्न, यानी कि मकर रेखासँ उत्तरायण होबऽ लागै छथिन। तऽ ओहि लेल उत्तरायणो कहल जाइ छै या मकर संक्रांति सेहो के नामसँ जानल जाइ छै। लेकिन एकर इफेक्ट की होइ छै? तऽ एकर इफेक्ट ई छै जे मौसममे परिवर्तन आबै छै। घोर जाड़ महीना जे होइ छै से आइके दिनसँ परिवर्तन भऽ कऽ स्प्रिंग या वसंत ऋतुमे बदलाव भऽ जाइ छै। आइके दिनसँ दिन पैघ भऽ जाइ छै, तऽ ओकर इफेक्ट ई होइ छै जे सूर्यके किरणसँ उपज अनाज पर बहुत पॉजिटिव इफेक्ट होइ छै। तऽ ओहि लेल एकर ई त्योहारके हार्वेस्ट फेस्टिवल सेहो कहल जाइ छै। अपन भारत परम्परामे एकर अनेक नाम छै, जेना भेल पोंगल, लोहड़ी, संक्रांति, बिहू, खिचड़ी, मघी, अनेक नामसँ ई प्रचलित छै। तऽ आइके दिन केना हमसब ई मिथिलाञ्चलमे मनबै छी जे तिल तिल बहब करै छी, चूड़ा दही खाइ छियै आओर तिल तिल तिलके लड्डू, गुड़के, चीनीके बनल से खाइ छियै, गजक खाइ छै लोक आओर खिचड़ियो खाइ छै। आओर आइ दिन छै सेलिब्रेशनके, तऽ लोक पतंगो उड़ाबै छै। आओर चूँकि शुभ दिन छै, तऽ आइके दिन लोक गंगा स्नान सेहो करै छै। कनि बैकग्राउंड एकर दै छी। वैदिक इतिहासके मुताबिक ई दिन भगवान लोकके नया सालके दिन छै। किया? किया तऽ विष्णु भगवान आइके दिन असुर सबपर सबके पराजित कऽ कऽ आइ विजय प्राप्त केलथिन। आओरो एकर महिमा एहि दिनसँ जुड़ल छै जे आइके दिन भीष्म पितामह महाभारतके महायोद्धा आत्मसमर्पित केलथिन मोक्ष प्राप्त करै लेल। आओर माता यशोदा आओर नन्द जी आइएके दिन से तपस्या शुरू केलथिन, जकर बाद कृष्ण भगवानके जन्म भेलनि। आओर आइके दिन गंगा जीके शुरुआत भेलनि। महाराज भागीरथी तर्पण देलथिन जे गंगा जी ऋषि मुनिके आश्रमसँ होइके भऽ कऽ सागरमे आइ लिप्त भऽ जाइ छथिन, तऽ ओहि लेल गंगा सागरमे आइ बड़का मेला होइ छै। तऽ आओरो महिमा जुड़ल छै, लेकिन ई बेसिकली पॉजिटिविटीके प्रतीक छै। तऽ आइ हमसब ई खरमास जे छै से खत्म भऽ जाइ छै आओर शुभ काजके एहिसँ शुरू भऽ जाइ छै। तऽ हमसब ई त्योहार लोक आओर आइके दिनसँ लोक खुशीसँ, उल्लाससँ, स्नेह भाव, भक्तिसँ मनबै छथि। लोक नेगेटिविटीके पाछू छोड़ि कऽ लोक आगू पॉजिटिविटी से आगू बढ़ै छै आओर भेदभाव सबके बिसरि कऽ लोक खुशीसँ नया शुरुआत करै छै। तऽ आइ के दिन लोक तिल खाइ छै, तऽ तिलबा तिल शुभ मानल जाइ छै आओर नम्र मानल जाइ छै। तऽ नम्र नम्र तिल खा कऽ लोक नम्र बनै छै। मीठ गुड़के आओर तिलके, गुड़के, चीनीके तिलबा खा कऽ लोक कहै छै जे वाणीमे मिठास ओ जीवनमे मिठासके प्रतीक छै। तऽ ई पॉजिटिव नोट पर हम अहाँ सबके खूब शुभकामना विश करै छी जे अहाँ सब खूब बढ़िआँ जकाँ पॉजिटिविटीसँ आगू बढ़ू, मनाउ आओर खूब स्वस्थ रहू। अहाँ सबके खूब सुरक्षित रहू आओर ई सोसाइटीसँ जुड़ल रहू। अहाँ सबके बहुत बहुत प्रणाम आओर नमस्कार।